नमस्कार, हम छी जयन्त आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। कहल जाइत छै मिथिला सङ्गीतमे बहुत बेसी धनिक छै, मुदा व्यावसायिक दृष्टिकोणसँ अखनो पाछा छै। सङ्ग सङ्गे एकटा नया विधा मिथिलामे मैथिलीमे रैप बहुत कम गोटे कऽ रहल छथिन, तहि सबमे सँ एक गोटेके हम आमंत्रित केने छियनि, जिनकर नाम छनि ओडी म्यूजिक। ओना वास्तविक नाम किछु दोसर छनि, किया ई नाम रखलखिन तहू पर चर्चा करब, लेकिन सबसँ पहिने स्वागत करऽ चाहबनि। ओडी जी, स्वागत अछि। नमस्ते सर। सबसँ पहिने नमस्ते। हम ओडी म्यूजिक आ ओडी नामके चर्चे कऽ लै छी, पहिले चिन्ह लिअ हमरा, रूबरू भऽ जाउ हमरासँ। तऽ हमर मम्मी पापाके देल नाम छै संतोष झा आ हमर वास्तविक नाम जे हम रखने छियै, मतलब जे हमरा लाइफके ठोकर सब खा कऽ भेटल छै, तऽ ओ नाम भेलै ओडी, जेकि हमरा भेटल यऽ, जे हम जे रास्तापर चलल छी ओहि रास्तापर जे जे हमरा बातचीत आगाँ भेटल यऽ, चाहे किछु रोड़ा पत्थल पड़ल यऽ, ठेस लागल यऽ, तऽ ओहि सबसँ अबिते एगो क्वेश्चन पनपलै हमर मनमे जे एकेटा सत्य छै, मतलब अपन सबके जिन्दगीमे, जेकि मृत्यु छै, आरो सब चीज सिमुलेशन जकाँ छै एगो। ओडी म्यूजिक किया? ओडी म्यूजिक ओहिके एक्सप्लेनेशन, मतलब ओ के मतलब होइ छै ऑप्टिमम, ऑप्टिमम मतलब द मैक्सिमम इफिशियंसी, आ डी के मतलब होइ छै डेथ। एके गो ट्रूथ, जे एके गो ट्रूथ छै मृत्यु, से मृत्यु। एंड that's my question, मतलब हमर लाइफके उहे एगो क्वेश्चन छै जे हम परसीव कऽ रहल छी, अपन पोएट्रीमे खोजि रहल छी, अपन रैपमे खोजि रहल छी। की खोजि रहल छी रैप? ऑप्टिमम डेथ खोजि रहल छी, like what gonna be the optimum death, मतलब मृत्युके आसार कथी छै, what is the essence of death, and that's my question, that's my name. उहे हम रिप्रेजेंट करि रहल छी, अपन मिथिलाके रिप्रेजेंट करि रहल छी, बस। जय कोन श्री राम जी किसिमसँ के कृपासँ। कोन किसिमसँ मिथिलाके रिप्रेजेंट कऽ रहल छी अपने? मतलब देखियौ, आब एगो बात कहै छी, मतलब सब चीज आगाँ निकलि गेलै, लाइक ड्रेसिंग सेंससँ लऽ कऽ, मतलब कहियौ ने एवरीथिंग। आदमी सब पहिले घोड़ा गाड़ी चढ़ै छलियै, आइ काल्हि कार चढ़ै छै। अपना सब पहिले धोती कुर्ता पहिरै छलियै, अहाँ पैंट शर्ट फॉर्मलमे छियै, हम लाइक ड्रिप करि रहल छियै। तऽ मतलब अपन सब चेंज भेलियै ने, एलिवेट भेलियै, मतलब एक ठामसँ उठि कऽ एलियै, एलिवेट भऽ रहल छी लाइक दुनियाके साथे। अखन माइक साइक जोड़ि कऽ like we are doing podcast जनकपुरमे, मतलब नेपालके छोड़ि दियौ, जनकपुरमे अपना सब पॉडकास्ट करि रहल छी। लाइक मतलब नेक टू नेक जा रहल छी ने टेक्नोलॉजी से अपना सब, जे भेट रहल छै like we are grabbing it and going forward. मतलब अपना सब आगाँ बढ़ि रहल खोजि रहल छी एगो मिथिलाञ्चल पूरा भऽ कऽ। तऽ हमहूँ मिथिलाञ्चलमे हम मैथिलीमे रैप लऽ के एलियै। म्यूजिक देखियौ अपन सबके, मतलब अपन सबके म्यूजिक जहिया धोती कुर्ता वाला छलै ने, तहिएके म्यूजिक आइयो सुनि देबै अहाँ, लाइक तऽ की गलती नो छै ओहिमे? नहि, गलती एहिमे किछु नहि छै, हम गलती नहि दर्शा रहल छी। मतलब सब चीज एलिवेट भऽ गेलै, हमहूँ धोती कुर्ता पहिरै छियै, विकसित भऽ रहल छी। हमरो घरमे पूजा होइ छै, हमहूँ धोती कुर्ता पहिरै छियै, हम वीडियो सबमे धोती कुर्ता पहिर लै छियै। नहि ब्रो, मतलब हँ, धोती कुर्ता हमरो बहुत नीक लगैया, लेकिन हमरा पैंट शर्ट सेहो नीक लगैया, अहूँके नीक लगैया, तऽ पैंट शर्टके केला पता छोड़ि देबै? ओकरो तऽ एगो धागा बान्हि कऽ घीच लै छियै, तऽ ताहि लए रैपोके हम घीच लेलियै एगो धागा बान्हि कऽ। केहन अनुभव छै अनुभव? मैथिलीमे रैप। मैथिलीमे रैप, आब अनुभव तऽ अहाँ सब कहब। नहि, अनुभव तऽ अपनेसँ हम तऽ केहन छै प्रस्तुत से केलियै। हमसब कहब। हम तऽ प्रस्तुत केलियै जे हम देखलियै अपन समाजमे, जे देखै छियै हम रोज, जे हमर दिमागमे कोनो सोच पनपैए, तऽ अहाँ सबके हम अपन परिवार जकाँ गीतके जरियासँ सुनबै छी। बाजऽमे हम ओते ठीक नहि जेना छी। एकटा रैप अहाँ कहि सकी अखन? हम गुनगुना चारि लाइन सुना दै छी। मतलब मे भी बहुत आदमी सुननहुँ हेथिन, हम जे शो कहै छलियै ततौ हम केने छलियै, तऽ हम चारि लाइन कहि दै छी। करै छी हम रैप जेना जनहित यै, कहै छी कहानी अपन संगीतमे, हमर भाय हमर दोस्त हमर साथ चले रोज, तू सब अपना ला सोच, हमर सब ठीक यै। हँ, के सब छै चीन ले छै कला हमरा जीनमे, उठा लै है कहियो बीट किल करबू नींदमे। तीन सते सत साला एक बेर नहि तीन बेर, ख्याल आछो नहीं है हीरो बनै छै बेटा टिकटॉक के रीलमे। तोहर बाइक पछू सोच, हमर दिमागमे थार, वायरल कर गीत जेना फन्ना के डार, नहि तऽ शूटर सब रेडी छौ सीमा के पार। मतलब मैथिली संगीत अखन कतऽ छै? अखन हम तऽ हम के छी जज करऽवला? मतलब नहि, हम जज नहि कऽ सकै छी, लेकिन हमर हम जेना देखै छी, जेना मैथिलीमे हम रैपो सुनै छी, तऽ जे रैप हम सुनै छी, मतलब कनिक अजीब लगैए हमरा सुनि कऽ, मतलब किया अजीब? मतलब रैपके मतलब होइ छै रिदम एंड पोएट्री। समझलियै? तऽ मतलब रिदम तऽ सब लगमे छै। मतलब म्यूजिक अहाँ कहबे केलियै मिथिला धनिक छै संगीतके लऽ कऽ, तऽ रिदम तऽ बच्चेसँ हम सुनिते आबि रहल छियै। घर हेतै घरमे संगीत। दीदी के बियाह, तऽ हम ओहो गाबि सकै छी। लाइक ओ रिदम हम उठा लेबै, ओहि रिदम पर हम रैप बना देबै। तऽ ई मतलब रैप मतलब एगो रियलिटी चेक जकाँ छै ने। You are doing poetry एतऽ, एतऽ you are not making like song. अहाँ गीत नहि लिख रहल छियै, कोनो फैंटेसीके वर्णन नहि करि रहल छियै, अहाँ पोएट्री करि रहल छियै। तऽ पोएट्री कनि फरक भऽ गेलै एतऽ विधा। तऽ अहाँ अपना आपके, हम जे सोचै छियै, अहाँ अगर अपना आपके रिप्रेजेंट करि रहल छियै, बेसी कऽ कऽ देखबै रैपर तऽ हम जेना हमही कहलियै एखन करै छी हम रैप जेना जनहित यऽ, हम दोसर ककरो बात नहि केलियै, हम अपन बात केलियै। मतलब हमर ठीक यऽ, तू सब अपना लए सोच, हमर केला बात कटै छै चाहे हमर चर्चा कैला, मतलब अपना लए सोच, अपन लाइफमे किछु नीक कर। तऽ मतलब अपन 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 ऑल the time अपन छै कि मतलब सेल्फ इनटू the self वाला बात छै ई रैप म्यूजिक जे छै से। तऽ मतलब अपना आपके एगो मिरर पर धऽ कऽ म्यूजिक नहि बना रहल छै जकरा बुझाइए। मतलब किछु हवादारी बात कतहुसँ उठा लेली, मतलब किछु उठा लेली, होइ छै ने एगो मतलब जे नहियो छै सेहो कहि देली, मतलब किछु कहि देली, जे मन लगैए से कहि देली। तऽ मतलब अहाँ एगो बात देखबै तऽ म्यूजिक सबसँ बेसी इन्फ्लुएंस करै छै ककरो आदमीके दिमागपर। म्यूजिक एगो चीज छै, मतलब अहाँ कखनो सैड हेबै, अहाँ कहबै गीत बजा रे, कखनो अहाँ हैप्पी हेबै, कहबै गीत बजा रे, कखनो होटलमे जेबै गीत बजा रे, गाड़ीमे गीत बजा रे। तऽ संगीतसँ एते घेरल रहै छै अपना सब। नहियो सुनबै तऽ अपन सब तऽ मिथिलासँ छियै, माइके बजैत रहै छै कतहु ने कतहु। जनकपुरमे देखियौ अहाँ 17 ठाम एखन हेतै जोर जोरसँ म्यूजिक बजैत। मिथिला रैपके एक्सेप्ट कऽ लेने छै? ओ कनि दिक्कत छै। मतलब हँ, रैपके एक्सेप्ट केने छै, लेकिन एगो फनी वे मे, जे हम कहलियै ने जे कि हम मजाक अगेंस्टमे छी। बुझै छै। हँ, मतलब रैपके बुझै छै मजाक, जे एहिमे अते केओ हँसी लगेतै आ चलि जेतै। सचमे ई मजाक छै? अहाँके एते वर्णन हमर मजाक जकाँ बुझायल छलै कनिको? लाइक सीरियस जॉनर छै अहाँके एनाके आगाँमे। मतलब 4 लाइने हम सुना दै छियै। आत्मासँ बाज अपन आत्मासँ, एनामे झाँक कनि माथ पकड़, अकेले छी ठीक हमरा साथसँ डर, बातमे छै घात चुपल दाँतसँ डर, चढ़ऽ लगली बढ़ऽ लगलै आत्मबल, करै छी हम काम नहि छै आस पर भर, सुझाव कते दै छै बरू मास्टर बन, ओडी एलो भाग बेटा क्लास खतम। व्यंग्य तगड़ा होइ छै रैपमे। व्यंग्य मतलब समाजमे हम जे देखै छी तऽ हम सीधा जाकऽ नहि कहि सकै छी काका अहाँ एना केला करै छी, लेकिन हम कहि सकै छी। जिनका लग नहि बाजि सकै छी अहाँ ई गलती केलहुँ, तऽ रैपके माध्यमसँ अहाँ विरोध करै छी ओहि जी सर। बातके। मतलब रैपके माध्यमसँ हुनका सबके सुनहुमे नीक लागि गेल आ ब्रेनके प्राइमिंगो भऽ गेल, हुनका सबके दिमाग पर एगो छापो बैस रहल जे अच्छा केओ किछु कहि कऽ चलि गेल। मतलब अहीँके हम बुझि जाइ छथिन जे ई कहलक। अखन ओते ध्यान दऽ कऽ सुनै छथिन ओ तऽ हम नहि कहि सकै छी, लेकिन जते हम देखलियै युवा पीढ़ी, मतलब 5 सालके 10 सालके, मतलब जकरा लगमे फोन नहि छै, जे अपन माय बापके फोन माँगि कऽ देखै छै ने, उ धियापुता सब बेसी सुनि रहल छै म्यूजिक। हँ, तऽ उ कनिक लागल हमरो जे मतलब हम कनि कनि वर्ड बजने हैब जे मे बी बीप करऽवला वर्ड छलै, चाहे हम तऽ एते एहि समाजमे से सीखने छी, लेकिन सब ठमन हम बच्चा सबके ऊपर के नहि देबऽ सकै छी, ओतबो लाइक इमोरल भऽ कऽ हम काम नहि करऽ सकै छी। तऽ मतलब हम ई देखलियै जे हमर फॉलोअर बेसी कऽ कऽ धियापुता सब यऽ, मतलब 16 18 स्कूलमे जे पढ़ैत रहै छै, चाहे जे 5 क्लासमे पढ़ैत रहै छै। हमरा एते टाटा बौआ सब भेटैत रहैए, ओजी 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 कमेंट करै छथि। कमेंट तऽ अंकलो आंटी सब करैत रहै छै केओ केओ। नहि, अहाँ कहलियै ने बेसी फॉलोअर या फॉलो युवा सब मतलब छथिन। ओकरा सबके याद रहै छै, मतलब गीत सब याद रहल। हम गेली कतहुसँ तऽ हमरा सुना देलक हमरे गीत, मतलब हँ फलाना चिल्लाँ। जे हम सोचैत रहै छी जे कनिक हम एहि सबसँ जे वयस्क आदमी सब छै, जे युवा छै देशके, मतलब जे देख रहल छै सब चीज, तऽ उ ओकर सबके कानमे पुगतै ओ बात सब तऽ कनिक बेटर रहतै, लाइक ओकरो सबके एनर्जीके लागि आ हमरो अपन एनर्जी पेश करऽ लागि। संगीतमे रैप कतेक कठिन छै वा सहज छै? आब ई प्रश्न तऽ कनिक साहित्यिक प्रश्न भऽ गेलै, पता है, ई फिलोसफी वाला प्रश्न अहाँ हमरा कऽ देलियै। कठिन छै कि सहज छै? देखियौ, अहाँके लेल अहाँके काम कठिन छै, हुनका लेल हुनकर काम कठिन हेतै, हमरा लेल हमर काम कठिन हेतै। तऽ अहाँ काम करऽवला ककरोसँ जाकऽ पुछबै ओकरा काम करैत कालमे जे तोहर काम कठिन छौ कि तोहर पप्पाके, तऽ ओ ऑब्वियसली कहतै हमरे। ओ अपन बाबुएके नहि सेलेक्ट करतै। लेकिन एकटा क्रिटिकल नजरसँ जे देख कऽ कहबै तऽ कतेक कठिन छै वा नहि, रैपमे जल्दिए मिथिलो अथी भऽ जेतै, विकसित होबऽ लगतै? मिथिलाके विकसित होबऽ लागि नहि तऽ किया तऽ गनल चुनल नाम छै जे मैथिली भाषामे रैप करै छथिन, जाहिमे सँ अहूँ छियै। जी, देखियौ, सीरियस लिसनर जे एगो कल्ट ऑडियंस रहै छै ने, कल्ट जे कल्चर जकाँ फॉलो केलक कोनो चीजके, तऽ ओ कल्ट ऑडियंस पहिले क्रिएट करऽ पड़तै, जे हमर अपन, जेना अहाँ आइ हमरा बजेलियै, अहाँके थ्रूसँ हमरा 5 गोटा चिन्हलकै, ककरो थ्रूसँ 10 गोटा चिन्हलकै, तऽ एगो कल्ट ऑडियंस जे हम सुना देबै ने, अच्छा लाइक मैथिलियोमे सीरियसली रैप होइ छै, मतलब मजाके नहि चलि रहल छै, ठट्ठे नहि चलि रहल छै, लाइक हमसब अपन दिलके बात कहि रहल छियै, परोसि कऽ राखि रहल छियै, जे अहाँसब लाइक इंग्लिशमे जाकऽ सुनैत हेबै, जे अहाँसब हिन्दीमे सुनैत हेबै, नहियो अहूँ नहि फॉलो करैत हेबै रैप, तैयो कहियो अहाँ रील्स स्क्रॉल करैत रहबै, अहाँके भेट जायत रैप। कैलाकि अखन हिप हॉप एहन छै ने कि अकॉर्डिंग टू लाइक म्यूजिक कथी छै, तऽ म्यूजिक साउंडके गेम छै ने, तऽ साउंडमे तऽ फ्रिक्वेंसी वर्क करै छै, तऽ ई सर्टेन रेंज ऑफ फ्रिक्वेंसी जे छै ने, ई हिप हॉप म्यूजिकके जे पूरा जनरा छै, चाहे अहाँ सोल लऽ लियौ, चाहे अहाँ रैप लऽ लियौ, चाहे अहाँ आर&बी लऽ लियौ, चाहे किछो उठा लियौ, एकर जे बेस जनरा सब छलै से, चाहे एकर जे सब जनरा सब छै से, चाहे आबऽवला जे जनरा सब अबै छै, तऽ एकर सबके फ्रिक्वेंसी सेट जे छै ने, ओ कमालके चीज छै कि अहाँ अहाँ नहि सुनै छी, लेकिन अहाँके सुनऽ जकाँ जे पोएट्री करै छै, जे गजल जकाँ रैप करै छै, ओहनो रैप करऽवला आदमी सब छै। हमरे कोनो कोनो रैप छै तऽ हमही लेड बैक भऽ जाइ छी, मतलब आरामसँ कहैत रहै छियै। रैपोमे किसिम सब छै? ऑब्वियसली किसिम सब छै। जेना कोन कोन छै, हमरो सबके जानकारी कराउ। अहाँके हम कहलियै, जेना आब रैपके जे सिम्पली अहाँ देखबै तऽ अखन के लेल तऽ उहे drill, boom bap, west coast, एम्हर फन्ना चिन्ना, जे ई बीटके टाइप सब जे रहै छै, तऽ ओहिके टाइपसँ रैप कहै छै, जे ई टाइपके रैप भेलौ, एहिठामके रैप एहन, जेना हम कहै छी ने मिथिलामे रैप फरक फरक रिदम होइ छै सबमे। हँ, एग्जैक्टली, ई जे नाम सब कहलियै सबके रिदम फरक रहै छै, सबके स्पीड फरक रहै छै, बीपीएम फरक रहै छै, लाइक बहुत चीज डिसाइड करै छै, लाइक कोहेसन ऑफ साउंड छै ने, तऽ like you have to pick बहुते सारा साउंड एकठाम आनि कऽ धरियौ ओकरा, ताहिके बादमे सेट करियौ, लाइक की फ्रिक्वेंसी चाही अहाँके, कोन स्केल चाही, मतलब सारे गामा पधनी सा, एवरीथिंग, लाइक 8सँ लऽ कऽ जेड तक लए अहाँके यूज करऽ पड़त। ठीक छै, लाइक जेना आब कहियौ ने, अहाँसब जे म्यूजिक देखने हेबै चाहे सुनैत हेबै, तऽ ओ लाइव इंस्ट्रूमेंट बजबै छै आर्टिस्ट सब, ताहिके बादमे एगो आर्टिस्ट लाइवमे गबै छै, दे रिकॉर्ड it and ताहिके बादमे ओ सब पठबै छै आगाँ, मतलब सुनबै छै अपना सबके। हमर सबके केहन रहै छै तऽ लाइक मोर इन्टू टेक्नोलॉजी, लाइवो करै छियै, नहि करै छियै से बात नहि छै, लाइवो मतलब आर्टिस्ट सब साथे बैस कऽ, मतलब म्यूजिक बजा कऽ, ड्रम श्रम पीट कऽ करै छी लाइव, लेकिन most of the time technology साथे जाइ छी। मतलब टेक्नोलॉजी मीन्स लैपटॉपमे बैसली, बीट बनेली, लाइक प्रोड्यूसरके कहली, what ever, तऽ ओहिमे सँ जे रहल, जेना मानू हमरा ट्रम्पेटके साउंड चाही, तऽ हम मार्केटमे खोजबै जे ट्रम्पेट प्लेयर के छै, चाहे हमर ग्रुपमे के ट्रम्पेट बजबै छै, ओहिसँ बेटर हमरा लगमे ट्रम्पेट छेबे करै, तऽ हम ओकरा पिक कऽ कऽ अनबै, अपन कीबोर्डपर बजेबै ट्रम्पेट, ओकरा सैम्पल करबै, ताहिके बाद आब हमरा कोनो चाही, मानू आब हमरा अफ्रीकन कोनो यूकेले चाही, चाहे किछो कोनो एगो इंस्ट्रूमेंट चाही, तऽ ताहिके बादमे हम यूकेलेके सैम्पल लेबै, ओकरा सैम्पल करबै, ताहिके बादमे एनाही कऽ कऽ टेक्नोलॉजी यूज कऽ कऽ हम म्यूजिक बनेबै। जे जे आदमी सब लाइक ग्रुपमे करै छलैए, सब गोटाके बजा कऽ एकठमन बैस कऽ जमघट जकाँ ओ करऽके मिलती तऽ आरो बेसी बेटर रहितै, लेकिन अखन आब सबगोटा व्यस्त भेलाके कारण। प्रोड्यूसर के बात के लिए, भेटै छै प्रोड्यूसर? किया तऽ मैथिली के तऽ फिल्मो देखबै तऽ बहुत कम निर्माण होइ छै प्रोड्यूसर अभावमे, पैसा लगानी के अभावमे, ऊपरसँ रैप बड कम होइ छै। प्रोड्यूसर भेटै छथि? एना छै कि मतलब सबके सब ठमन स्कोप देखाइत रहै छै। ठीक छै, तऽ अहाँ जेना कहलियै जे मैथिलीमे फिल्मो नहि बनै छै, मतलब तऽ फिल्ममे आदमी सबके स्कोप नहि देखाइत हेतै। मतलब रैपमे अहाँ कऽ कऽ देखा रहल छियै, अहाँ क्वालिटी प्रोवाइड करि रहल छियै, अहाँ लिरिक्स प्रोवाइड करि रहल छियै, अहाँ मतलब प्रोवाइडर छियै, अहाँ प्रोवाइड करि रहल छियै, तऽ ऑब्वियसली जे देखते, अहीं हमरा like you call me for podcast, अहाँ किछो देखने हेबै, ओके, अहाँके केओ कहने हैत, सजेस्ट केने हैत, okay this guy is good, like एकरा अनही, like he is good, like he is doing something in Mithila, चाहे केओ कहने हेथिन, मतलब ई नीक छै, बढ़िआँ करि रहल छै, रैप सैप करि रहल छै, एकरा साथे बात करू, देखू केहन छै। तऽ मतलब अहाँके जेना रिफर एलै ने, तऽ हमरो केओ रिफर अबै छै, तऽ लाइक एतऽसँ बेसी अगर अहाँ देखबै तऽ मैथिली रैपके यूएसए सँ आदमी सेहो फंड करि रहल छै। हम रिसेंटली एगो प्रोजेक्ट केने छलियै, एगो 2685 के रिकॉर्डसँ, तऽ ओतौ ओतौ विदेशसँ फंड अबै छलै। भाइये छै अपन, तैयो लाइक हँ, विदेशसँ फंड अबै छलै, ओकर साथी सब फंड करै छलै। रैपे करऽ के छै कहियासँ सोचलियै? ई तऽ सोचि लेने छलियै बहुत आगाँ, जहिया अहाँ कह मतलब कहियौ ने, हम छलियै मलेशियामे, तऽ मतलब पहिले रैप करै छलियै तऽ एना हँसी मजाकवला रैप करै छलियै। हम 2-4 लाइन करली, कहियो लिख लेली, कॉलेज गेली तऽ लिख लेली, तऽ ओ 11-12 क्लासवलामे। तऽ जहिया हम मलेशिया गेली, लाइक यूनिवर्सिटी ज्वाइन केलियै, तऽ एगो साथी भेटल छलै ओतऽ, तऽ ओ हमरा कहलकै जे तू प्रोड्यूसर बनि जो। ओ रैप करै छलै, तऽ हमहूँ कनि मनि रैप करै छलियै, तऽ तहिया ओते सीरियसली नहि छलै। तऽ ओ हमरा कहलकै जे तू प्रोड्यूस कऽ ले, मतलब बीट सब प्रोड्यूस कऽ ले, म्यूजिक बना ले, आ हम रैप कऽ लै छी। तऽ हम 1-2 दिन म्यूजिक बनेलियै, 2-4 टा पोस्ट हेतै पुराना फेसबुकमे। ताहिके बादमे हमरा रैपे दिसन कनिक बेसी हमरा ठीक लगै छलै, तऽ हम पहिले इंग्लिशमे रैप करै छलियै, ताहिके बादमे नेपालीमे करऽ लगलियै। तऽ यो चित्त नहि बुझै छलै हमर। किया नहि चित्त बुझै छलै? मतलब इंग्लिशमे तैयो कहि सकै छी हम बहुत बार जे हमरा कहऽके रहै छै, एतऽसँ निकालिके एगो लैंग्वेज बैरियर भऽ जाइ छै ने। तऽ हम नेपालीमे करै छलियै तऽ ओ फील नहि अबै छलै हमरा, जे फील हम मैथिलीमे करै छी। तऽ हमरा जे एनर्जी अबैत रहैए ने, लाइक हमरा हम केना परफॉर्म करै छियै, हमर परफॉर्मेंस ठीक छै कि नहि, ओ सब पर ध्यानो नहि जाइ छै। कि मतलब हम इन्जॉय करैत रहै छी मैथिलीमे रैप करऽ कालमे, हम इन्जॉय करैत रहै छी, हम लाइक एनर्जीमे रहै छी। एगो ओ जे उमङ्ग जे चाही ने, एगो अहाँके जर्नलिस्ट बनऽ लागि उमङ्ग चाही, ककरो जे अपना आप पर काम करै छै तकरा तऽ एगो उमङ्ग चाही ने भीतरसँ, जे सेल्फ मोटिवेट करै छै जे उमङ्ग, हँ, ओ उमङ्ग हमरा मैथिली रैपमे भेटल। लाइक मलेशिया की बहुत करऽ गेल? धन्यवाद, मतलब भगवानके बहुत कृपा छै, माथा पर हाथ छै, बहुत बहुत धन्यवाद छै भगवानके। लाइक भगवानके दयासँ लाइक हम म्यूजिक भेट गेल हमरा। तऽ हमरा लगमे एगो चीज तऽ नहि अइ कि हम गन्तव्य विहीन नहि चलि रहल छी। हम 9 to 5 job जाकऽ हम अपन फैमिली पालि कऽ आ काल्हि कथी कर, मतलब मीनिंग कथी, हमर लाइफके एसेंस कथी, से हमरा पता नहि अइ, से वाला बात नहि छै। तऽ ओ हमरा दऽ देलखिन प्रभु म्यूजिकके थ्रू। तऽ अहाँ कहलियै रैपसँ की स्कोप छै कि नहि, तऽ स्कोप उहे छै, मतलब हमरा अल्टीमेट पीस भेट रहल अइ। अगर जे पीसके तलाशमे सबगोटा मतलब इकोनॉमिकली फ्री होबऽ खोजै छै, टेंशन फ्री होबऽ खोजै छै, लाइक फैमिली बर्डनसँ फ्री होबऽ खोजै छै, केयर करऽ खोजै छै, नहि तऽ ओ जते भी नर्चर करैत रहै छै अपना आपके, ओ फ्रीडमके लेल, ओ पीसके लेल, शान्तिके लेल, ओ शान्ति हमरा लाइक ब्लेसिंगमे भेट भेट गेलै म्यूजिकके थ्रू। तऽ आब ओहिसँ बेसी हमरा की स्कोप खोजऽ पड़तै? मलेशिया कथी पढ़ऽ गेल रहियै? हम ओतऽ पढ़ै छलियै BSc hospitality. पूरा केलियै? ऑब्वियसली, पढ़ाइमे ठीक छलियै हम। Thank God घर पर नहि बात सुनल पड़ल हैत तहन। हँ, बात तऽ पूरा कहियो कऽ सुनऽ पड़ै छै आ नहियो कऽ कऽ घर। किया सुनऽ पड़ैए घर पर? कनिक बच्चेसँ हम कनिक आब देखियौ कऽ स्वभाव मालूम चलैत हैत हमर। बदमाश छलियै? कनिक स्वभाव बदमाश तऽ हम छलियै बच्चेसँ, तऽ अखनो तक लए हम बात सुनिते रहै छी। कथी लेल बात कहैत रहै छै सबसँ बेसी? घर लेट आबऽ लेल। कए बजे जाइ छी घर? डिपेंड करै छै लाइक दिन पर। कतऽ व्यस्त रहै छी ओते काल तऽ? रैपके टर्ममे हुड कहै छै। हुड, हुड मतलब जेना अपन सबके चिया अड्डा नहि रहै छै, मतलब चाय पीबऽ वाला जंक्शन, जंक्शन जे कहै छै जनकपुरके लैंग्वेजमे, तऽ ओकरा रैपके लैंग्वेजमे हुड कहैत रहै छै। तऽ उहे अपन हुडमे बिजी रहै छै हम, मतलब साथी सब संगे। साथी सब सने, मतलब म्यूजिक साथे हैंग आउट करैत रहली, 24 घंटा दिमागमे उहे सब चलैत रहल, मतलब हँ, देखैत रहली सब चीज उ हमरा संगे बतियाइ छी राइटिंगमे चलैत तखनो रहल। हमरा अखनो संगे बतियाइ छी? अखनो ई लाइट सब पर लिखा रहल छै, किछु किछु हम लिख की रहल छी। लिखायल छै, कहू, सुनाउ तऽ। अपन मन के हम राजा, हमर नाम भेल अवारा, दुआ नहीं है साथ हमरा राख के सहारा, दिन पूरा खाली भरल साँझ के नजारा, दिन पूरा खाली भरल साँझ के नजारा, बढ़ल बात के अखाड़ा, हम छी चुप आ रहबे करबू चुप, बोली हमर शुद्ध, सुनबे तऽ सुन, नहि तऽ रहबे कर तू चुप। केना चलि अबै छै शब्द एते जल्दी? भगवान के कृपासँ, राम जी। आब की छै लक्ष्य रैपमे? रैपमे आब एना छै कि मोमेंट अनुसार होइ छै। जतऽ जतऽ आब रास्ता केओ देखा रहल छथिन आ हम रास्ता फॉलो करि रहल छियै, आब जतऽ जतऽ जेतै हम। के देखा रहल छथिन रास्ता? आब से एगो सेल्फ हायर बीइंग सेहो रहै छै। मतलब अहाँके सेल्फसँ सेहो एगो हायर बीइंग रहै छै अहीँके सेल्फमे से एक्सप्लोर। ई बात सब हम करब तऽ कनिक वियर्ड भऽ जेतै, मतलब ई बाबावला बातचीत भऽ जेतै, तऽ मे बी बादमे बात करि सकै छियै एहिके बारेमे। एगो अपना अन्दरमे सेहो एगो सुपेरियर सेल्फ रहै छै, ओ सुपेरियर सेल्फ जकरा नाम देने छियै अपना सब श्री राम जी, लक्ष्मण जी, मतलब जे छलखिन हँ, कृष्ण जी, शिव जी, मतलब एगो नाम दऽ देने छी। ओ अपने सेल्फ कॉन्सियसनेसके हायर बीइंग छै ने। मतलब अपना सब तऽ एगो टर्म दऽ देने छियै। अखन कोन प्रोजेक्ट पर काज भऽ रहल छै? अखन रिसेंटली एकटा आईफोन कहि कऽ हमर प्रोजेक्ट छै। दसैँमे औतै। पोस्ट प्रोडक्शन काम भऽ रहल छै। वीडियोके काम खतम कऽ के एलियै हाल हीमे 2-3 दिन पहिले। तऽ अखन पोस्ट प्रोडक्शन पर काम चलि रहल छै, एडिटिंग, मास्टर मिक्सिंग। ओहिमे से कथू सुना सकी? ओके, मतलब ठीक छै, श्योर। कोनो एकटा। हेतै। हम अहाँ सबके हुक कहै छै जकरा कोरस कहै छै ने अपना सब। कोरसके हुक कहै छै रैपके लैंग्वेजमे, जे बार बार रिपीट होइत रहै छै, तऽ उहे हम सुना दै छी। आगू इशारा सब पुछलियै हँ कि प्रोड्यूसर छथिन? मैनेजर छथिन। हुनके तेँ आदेश लेलियै। आब मैनेज उहे करै छथिन तऽ लाइक घरवाली के अगेंस्ट में नहीं जा सकै छी ने, तऽ मैनेजर के अगेंस्ट में सेहो नहि जा कि सकै छी। इशारा भेटल? हँ, अप्रूवल भेटतै कि नहि भेटतै, मतलब आगाँ के टाइम के लेल सेहो सोचऽ पड़तै। मतलब ठीक छै, 2-4 लाइन मात्रे। Sure sure sure. बंद कमरा में काम चालू रातों में, जीवन में आगा गैंग फाइटों में, काट हमर बात ले उहो ले, काल्हि भाव खाय चले आय, फोन करै छै तू हमरा आईफोन में। मतलब कनिक वल्गर चीज सब सेहो रहै छै, तऽ अहाँके पॉडकास्टके हम वल्गैरिटी नहि देबऽ खोजलियै। मतलब रैप is, हम कहलियै ने, टॉकिंग अबाउट फैक्ट, मतलब जे असलियत छै सेहे बाजऽके। तऽ हम जेना अपन साथी भाई साथे बजै छी ने। अश्लीलता के सहारा किया? अश्लीलता के सहारा प्रचारबाजी के लेल? नहि, देखियौ, अहाँ अहाँ कहबै ने तऽ अहाँ बाहर जाकऽ ककरोसँ बात करियौ तऽ अहाँ जे चारि लाइन केओ जे कहता ने, तऽ ओहिमे से पाँच गो तऽ बहु अपन सबके कल्चरमे। ई हम हँसि कऽ कहलियै, लेकिन सीरियस बात छै। अहाँ चारि लाइन ककरोसँ बात करियौ, पाँच बेर ओ ताहिके बाद अपन बात क्लियर कर दो। बहिन तोरा ने तऽ छै। मतलब ई सब तऽ हम सुनि कऽ मतलब बड़का भेल छी ने। हम एहिके प्रश्रय तऽ नहि देबक चाही। नहि तऽ ई नहि देबक चाही। मतलब समाजमे चलि रहल छै ठीक, आ हम ओकरा पर्दा पर आनि देलियै तऽ ओ गलत। मतलब पर्दाके अन्दर छुपा के रहके चाही तऽ एहिके ओहन रोकऽ पर्दा के के लेल तऽ युवे के आगू बढ़ऽ। हँ, तऽ ओ पर्दाके फाड़ऽ पड़तै। ओकरा पर्दा लगबऽ नहि पड़तै, ओहि पर्दाके फाड़ि कऽ बाहर निकालऽ पड़तै जे केना फटतै? क्यूरियोसिटीके कम करऽ पड़तै। जेना देखियौ, अहाँ कहियौ ने, एगो चीजके अहाँ नुका छुपा दियौ, जेना के बारेमे अहाँ बात नहि करऽ सकै छियै। मिथिला अखनो सभ्यतामे कनिक अज्ञ छै। देखावटी रहै चाहे असलीके सभ्यता रहै, लेकिन हमरा लगभग देखावटी लगैत रहै। सब चीज चेंज भऽ गेलै तऽ माइंडसेट सेहो चेंज भऽ जायके चाही। सभ्यता हमहूँ फॉलो करै छियै। हमहूँ ब्राह्मण छियै, हमहूँ जनेऊ पहिरै छियै, हमहूँ पूजा पाठ करै छियै, हमहूँ सब चीज करै छियै। सभ्यता हमरो साथे छै, हम मैथिलीमे बात करि रहल छी। मतलब अहाँ जे तहजीब होइ छै से तहजीबके अन्दर हमहूँ रहै छी, लेकिन जे लैंग्वेज जे छुटिया देने छै, चाहे जे बात करऽके एगो ओपननेस होइ छै ने, फ्रीडम, जेना छै, ओ क्यूरियोसिटीके कारणसँ रेपे रेप भऽ रहल छै। जतऽ ओपन सोसाइटी छै ततऽ देखियौ कम रेप भऽ रहल छै। मात्र एकेटा इहे कारण छै बलात्कार होबऽ के? आरो बहुते कारण छै, हम एगो कारण देलियै। एगो कारण तऽ हम अपन साइडसँ जे हम ठीक करऽ सकै छी से तऽ हम ठीक करऽ सकै छी ने। हम कनिक अपफ्रंट, मतलब हम ई नहि कहै छी कि हम अपन गानामे से, हम ई कहै छी कि हम अपन गानामे ओपेनली बात करबै, जेकि आगाँवला आदमी सेहो ओपेनली बात करि सके आगाँवला आदमीसँ। हँ, तऽ इंस्पिरेशन तऽ हमरे काम छै ने इंस्पिरेशन देबऽके। अगर हम जे जिम्मा लऽ कऽ, मसाल लऽ कऽ ठाढ़ छी जे अच्छा हमर साथमे रह, हम ई कऽ देबौ, मतलब हम गाना गाबि कऽ कहि रहल छी जे okay, this thing, that thing, तऽ ओहिपर हम स्टैंड नहि केलियै तऽ हम गलत भऽ गेलियै ने। तऽ हम इंस्पिरेशन बनि रहल छियै तऽ हमरा इंस्पिरेशन प्रोवाइड करहु पड़तै ने। अच्छा, अहाँ एकटा नेफॉप कोस्त्री पेंचमे सेहो सहभागी भेल रही। केहन रेस्पॉन्ड भेटलै? ठीक छलै रेस्पॉन्ड, बढ़िआँ छलै। आदमी सबके नीक लगलै। मतलब आदमी सब पोस्टो करैत रहै छै, तऽ जे अपन साइडके छलै आदमी, कनि मनि आदमी सब सुनलखिन, मे बी ठीक लगल लगलै। मतलब एगो गीत छलै से गीतमे नहि, मतलब जेना हम बजै छियै गारि सारि पढ़ि कऽ, तऽ ओ गारि सारि सब नहि छलैए, मतलब कनि क्लीन गीत छलै। तऽ हमरा अहाँ हमसब चाहब क्लीने गीत सुनब। हँ, ओहो रहतै, मतलब सब चीजके मिक्सर रहऽ पड़ै छै आदमीके। मतलब उहे उहे माँ माँ रहै छै जे स्नेह दैत रहै छै, उहे बाप बाप रहै छै जे स्नेह दैत रहै छै, लेकिन कखनो अहाँ पर जे कोनो आँच चलि अबै छै तऽ दुनू देवी देवताके रूप धारण कऽ के अहाँके प्रोटेक्ट करऽ चलि अबै छै ने। तऽ मतलब सब पार्ट रहऽ पड़लै कि आदमीमे कोमलता सेहो रहऽ पड़लै, आ ओ कथी कहै छै हार्डनेस, हार्डनेस सेहो रहऽ पड़लै। मतलब अहाँके जतऽ टफ रहऽके ततऽ टफ बनू, आ जतऽ अहाँके सहमि कऽ रहऽके ततऽ सहमि कऽ रहू। मैथिलीमे रैपके विकास लेल की करऽके चाही, अन्तमे से कहि दिअ अपने। रैप करऽके चाही, ऐना धरऽके चाही आगाँमे आ रैप करऽके चाही सब गोटाके। हम तऽ कहै छी अहूँ सब लिखू, अहाँ सब मिरर राखू अपना आगाँमे, अहाँ सब लिखू आ ओहि लिखाइके पढ़ू। नहि सुनबऽके छै ककरो, अहाँ सबके नये प्रोफेशन बनबऽके। हम तऽ कहलियै, लाइक हमरा लेल तऽ सब चीज आब म्यूजिक छै, लाइक हम बस म्यूजिक बनबऽ खोजै छी। लेकिन अहाँ सबके अगर आगाँ नहियो सुनबऽके तऽ अहाँ सब पोएट्री लिखू, अपन मनके बात लिखू, जे हल्का रहतै मन, अहाँके चलऽमे आसानी रहत। अहाँ जते हल्का रहबै तते चलऽमे आसानी रहत। जते अहाँ भारी उठेने रहबै, बैग सैग बोकने रहबै, ई वाला नहि, मनके बैग कहै छलै, तऽ मनके बैग जते बोकने रहबै तते भारी रहत अहाँके चलऽमे आगाँ। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद समय देलहुँ ताहिके लेल। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके, बजेली, एते प्यार देली। मतलब अपकमिंग छी हम, हमहूँ नीक जकाँ जमि नहि गेल छी, अहाँ कहबे केलियै जे मतलब अखन शुरुआते भऽ रहल छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद सब गोटाके प्यार देबऽके लेल, सम्मान देबऽके लेल। हैट्स ऑफ, एनाही साथमे रहब, एनाही बनल रहब, एनाही जुड़ल रहब। Nice to meet you. ई छलथि ओडी म्यूजिक, जिनकर वास्तविक नाम किछु आओर छै, ओ अपन कहिए देलथि। ओना ओडी म्यूजिकके नामसँ जानल जाइ छै। तऽ आब मैथिलीमे ई गनल चुनल व्यक्ति सब जे रैप करै छथिन ताहिमे सँ एकटा युवा जे मैथिलीमे रैपके झण्डा फहराबऽके उद्देश्यसँ आगाँ बढ़ि रहल छथि। आगामी अङ्कमे फेरसँ हमसब नव कलाकारके सङ्ग उपस्थित हेबे करब। ता धरिके लेल हमरा आज्ञा दिअ, नमस्कार।